आज मौसम बहुत ही सुहावना और आनंदमय अछि और घर पर तैयारी चल रहल अछि। दिवाली दिवाली दिवाली। तनिये दिन में दिवाली आबि रहल छै और कोको के परिवार घर सजाव में व्यस्त अछि। ई हमार नवका कपड़ा नहीं, एकरा अखन नहीं पहनू, ई दिवाली के लिए अछि। ई कपड़ा पहन के राजकुमारी लागब और हम राजकुमार। राजकुमार अहाँ त बंदर लागै छी। किएक एना कि अहाँ के गुलाटी मारे के शौक अछि ना? बच्चा सब शरारत भरल नजर से कपड़ा देख रहल छली। पापा मामा। हाँ हाँ बाबा बुच्ची। हमरे देखू त। बहुत सुंदर। हम कहने छलो ना। मामा डोलू और टोरीटो सुंदर अछि। खूब सुंदर। रेम और ब्री पहिने से बत्ती लगा देने छल और अब झूमर लगा रहल छल। दिवाली में कतेक मजा आवे छै, कतेक मिठाई आ रोशनी। दिवाली के सबसे खास बात पटाखा। पटाखा? ओ यस, हमरा पटाखा जलावे में मजा आवे। ओ सॉरी कोको, हम अहाँ सबके बतैने बिसरि गेलहुँ, मुदा हम सब पटाखा नहीं जरा सकी छी। की किएक? मुदा वीडियो में तो देख लऊं, दिवाली पर लोग पटाखा जरावत अछि। हाँ, उ त भारत में एतऽ पटाखा नहीं जरा सकै छी। हाँ, हमरा सबके नियमक पालन करे के पड़त। आ जेना तेना दिवाली मात्र आतिशबाजी और पटाखा की बात नहीं करू। पिता के बात सुनी कोको चौंक गेल। आतिशबाजी के बात नहीं करू? की कह रहल छी? हम ठीक कह रहल छी। अहाँ और जोजो सजावट समाप्त करे में क्या ना मदद करे छी? हाँ ठीक छे। बच्चा सब अपन माता पिता के मदद केलक। जोजो और लुलू के कोनो अंतर नहीं देखल गेल, मुदा कोको बहुत परेशान भ गेल। ओही रात सबक सुतला के बाद कोको राति भर तारा दिस तकैत रहल। बिना आतिशबाजी के दिवाली के कौन काज? कतेक सुंदर अछि। हाँ, एकटा खसैत तारा। कोको जल्दी जल्दी आंखें मूंद लेलक। काश हमरा सबके जादुई दिवाली होइत। मुदा ई मात्र खसैत तारा नहीं छल, ई कोको के परदादी छला और कोको के इच्छा सुनै छला। हमार छोटकी कोको के आतिशबाजी चाहिए। खैर खैर, यहाँ के जादुई दिवाली चाहिए। अहाँ के इच्छा पूरा करा कोको, हमार बच्ची। अतेक शुभ रात्रि। दोसर दिन भोरे जलखई लेल आबि गई। सुप्रभात बेटा। जोजो, अहाँ के पता अछि जोजो के चॉकलेट कतौ अछि? नहीं। ठीक छै, हम ताकै छी। कोको, अहाँ देखलौ की चॉकलेट अनाज? चोको। ओह कोको, अहाँ हमरा नहीं कहलौ जे अहाँ लंग ई अछि। हाँ, उदा माँ ई सतल नहीं छल। लागैत अछि जेना सुतल छी, तें नहीं दिखा रहल अछि। हम सुतल नहीं छी। ठीक छै ठीक छै, अहाँ झगड़ा छोड़ू। कोको, जलखई के बाद रंगोली बनाबे में मदद करू। हमहूँ। नहीं, हमरा अहाँ के एकटा और काज करबाक आवश्यकता अछि। मटर के छील लिअ। ओ कोको जल्दी जल्दी अपन नाश्ता गटई अपन माई के मदद करवा के लेल निकल गेल। मुदा जखन दुनू गोटा शुरू भेल तखने फोन बाजल। अच्छा, हम अखन आबै छी, अहाँ शुरू करू। हम की करब? एतऽ एकटा घेरा और एतऽ एकटा निशान आ किछु बिंदु। एकदम सही। आब हम सब हाँ? कोको चौंक गेल। रंगोली ठीक ओहिना निकलल जेना ओ चाहैत छल। मुदा हम आबि गेलहुँ। ओ ओ वाह कोको, हाँ अतेक सुंदर आ अतेक तेज। नहीं मुदा हम हमर प्रेमक बच्चा और ओकर जादुई तरीका। जादू? हाँ काश जादुई जादुई दिवाली मनाबी। हाँ हमार इच्छा तो की हमरा सचमुच जादुई शक्ति भेटल अछि। ई आइ तक के सबसे मजेदार दिवाली होइत। कोको ककरो जादू टोना नहीं कहलक, मुदा एकर मतलब ई नहीं जे वो बदमाशी नहीं करत अब। ये ये मम्मा। ओही दिन ओकर पिता काज से जल्दी घर वापस आबि गेल। ओ हमर बच्चा, अहाँ सबके याद आबि गेल। अहम अहाँ के सेहो याद आबि गेल। प्रियतम, अहाँ सबके लेल एकटा सरप्राइज अछि। रेम सबके एकटा पोस्टर देखेलक जे एकटा दिवाली मिला के पोस्टर छै जे पास के गांव में भ रहल छै, जे दिवाली के पावन के बारे में छल, जे कोनो गांव में होय वाला छल। आतिशबाजी, बम बैंग, आतिशबाजी, ओ टोरीटो, आतिशबाजी आतिशबाजी आतिशबाजी, ये आतिशबाजी। हे, हमरा सबके तैयार भ जावे के चाही, न त देरी भ जते। एकदम नहीं। लुलु तैयार छी। देखते देखते वो सब वही गाम देश विदा भ गेल। आतिशबाजी देखैला बेचैन छी। कोको बेटा, अहाँ के बुझल अछि दिवाली आतिशबाजी आ पटाखा के बात नहीं छे। ओह, पापा सेहो इहे बाजल। दिवाली आशा और सुखक प्रतीक अछि आ इजोतक पावन अछि, कारण इजोत अन्हार के भगा देत अछि। एकर मतलब की छे? दिवाली के मतलब बिना आतिशबाजी के किछो नहीं। ठीक छे, बस करो। हम सब पहुँचे वाला छी। ऊ देखू रोशनी सबके। पावन मेला लेल गांव सजावल जा रहल छल। बच्चा सब अटोरीटो खुशी से एम्हर उम्हर घूमे लागल। ओ, देखो कतेक मिठाई छे। हम केहन लागै छी? हमेशा के तरह सुंदर। अहूँ लागै छी। ओ वाव, देखू कतेक सुंदर लागै छे ना। चारों तरफ सड़क पर लागल लालटेनक के कारण सड़क सब रंग बिरंग भ गेल। घर सबक दीप के जोत से चमकत छला और सब ठाम सबके उ पावन के आनंद से नाचत छला। कोको पटाखा के खोज में एम्हर ओम्हर भटके लागल। सुनू चाचा, आइ राते आतिशबाजी होइत की? आतिशबाजी? कोनो आतिशबाजी नहीं बेटा। ई सुन कोको के मन टूट गेल। ए नियम के खिलाफ अछि बेटा, मुदा आकाश लालटेन जरूर रहत। हाँ, ए तो सेहो आतिशबाजी नहीं। अब की करब? सूर्य डूबे गेल और आकाश में लाखों तारा चमचमा रहल छल। वाह, एतेक चमकैत तारा हम कहियो नहीं देखलहुँ। और अतेक सारा जे स्ट्रीट लाइट के कारण हम सब नहीं देखैत छलहुँ। आतिशबाजी होइत त धुआं के कारण तारा नहीं देख सकै छलहुँ। सच में? और फिर दिवाली मेला शुरू भेल। लोग गाबी रहल छल, नाचे रहल छल, अपन पसंद के भोजन खा रहल छल। कोको जल्दी बोर भऽ जाइत अछि। हम्म। किछु मस्ती करी। ओ जादू टोना करैत रंग हवा में फेंकी देलक। ये! के कर रहल अछि? कोको ई बुझे में नहीं आयल जे ओ कोको छल। कोको हवा में लालटेन घुमा रहल छल, अपन जादू से रंगोली बना रहल छल। लोग आश्चर्यचकित भऽ गेल। हे, एही में सेहो शामिल छल की? हमरा नहीं बुझल अछि। हाँ, अब हम तनी आराम करब। आह, कोको अपना परिवार के तकवा के लेल विदा भइल। ढेर सारा गुलाब जामुन, पेड़ा और काजू कतली खाए के मौका भेटल। हमरा दिया, एतेक मिठाई खा लेब तऽ दांत टूट जायत। तखन हम सब दिन बिना दांत के मुस्कुराइत रहब। हे! मम्मा, कोको कोको के दांत। की भेल? हमरा नहीं बुझल अछि माँ, हम तऽ बस मुस्कुरा रहल छलहुँ। दांत वापस आ गेल अछि, मुदा अहाँ के दांत तऽ नहीं छल। ओ जोजो, अहाँ एतेक मजाक करै छी ना। टोरीटो के कियो देखने अछि? क्यों नहीं? हम ओकरा ताकब। कोको आगे बढ़ गई। लोकक भीड़ में से उमड़े देखलक जे टोरीटो एकटा और कुकुर के साथ खेलैत अछि। टोरीटो, अहाँ बदमाश कुकुर छी। नमस्कार, लू ई अहाँ के कुकुर अछि? नमस्कार, हाँ हम कोको छी आ ई टोरीटो अछि। हमर नाम जिया अछि और ई हमर डॉगी कोरमल अछि। हमरा खुशी अछि जे हम एकरा एतऽ आनि सकलहुँ। हाँ, नीक बात, एतऽ आतिशबाजी नहि अछि। अब अहाँ किया एना बाजै छी? की कैरमल आतिशबाजी से डरैत अछि? हाँ, सभे जानवर, किया के तऽ ओ बहुत हल्ला करैत अछि। अब हमरा कोनो अंदाजा नहीं छल। टोरीटो के चेहरा पर खुशी देखलक और वो याद आबि गेल कि जब जोजो जोर से आवाज करे छले तबे टोरीटो डरी जाइ छले। ओ हमार बेचारा टोरीटो। अब लालटेन हवा में रखबा के समय आबि गेल छल। अहाँ के दर्द हम बुझ रहल छी, तही लेल हमरा दिवाली मनाबै में नीक लागत अछि। इजोतक पावन में हमरा सदा आनंद आवत अछि। हमर पापा सेहो इहे बात कहलक, मुदा हम उनकर बात नहीं सुनलहुँ। एकर की अर्थ छै? देखो, हमरा इजोत नीक लागत अछि, हमरा खुशी होइत अछि। हमरा अपन परिवार, मित्र आ सब गोटे के मुस्कुराए के बहुत शौक अछि। तै जोतक अर्थ होइत अछि सुख आ आनंद। सुख आ आनंद ई जोत होइत छै। सब गोटे जमा भई लालटेन जरा देलक। धीरे धीरे ऊपर उठौलक। लालटेनक चमक के रोशनी से यही घोर अन्हार में राति के रोशन कर देलक। हमर जादू के प्रयोग करू। कोको अपन जादू से लालटेन के उड़ावे लागल। लोकक के ऊपर लहरावे बाजी रहल गीत पर नाचे लागल। कोको के अंततः बुझाइल जे वाह, ई कतेक जादुई अछि। वो अपन परिवार संग ओतई कतेक खुश छल आ ओकर परिवारो खुश छल। सब जानवर आतिशबाजी से डरैत अछि। आतिशबाजी होइत तऽ धुआं के कारण तारा नहीं देख सकै छलहुँ। आशा और सुखक प्रतीक अछि। हाँ। वाह! अब बल्ले बल्ले ओ लालटेन। ई कतेक सुंदर छै। शायद ओ सही कहै छल, दिवाली आतिशबाजी सँ बेसी अछि। उत्सवक के बाद ओ अपन घर वापस आबि गेल। बाहर अन्हार छल और बच्चा सब कनिक डरा गेल। हे, घबराओ नहीं, सब कुछ ठीक भऽ जेतै। देखै छियै, बत्ती जर जाइत अछि, कोनो अन्हार नहि, कोनो डर नहि। की भेल? कोनो बात छै कोको? किछु नहि, सब कुछ ठीक छै। हमरा बुझायल, हमरा अब बुझायल जे दिवाली किया मनायल जाइ छै। ओ बस हमरा जाय दिया। नहीं। अहाँ हमर परिवार के हिस्सा छी, जीवन के इजोतक हिस्सा छी। दोसर दिन पूरा परिवार ठीक से दिवाली मनौलक। परिवार और मित्र लोकनिक लेल अबैत छथि। बच्चा सबके चमकैत डिब्बा में ढेर सारा उपहार भेटल छल, मुदा लोक के मुस्कान से जे चमक आबि रहल छल ओकर मतलब सब कुछ छल। जादू में बहुत खुशी होइत छै, मुदा दोसर के मदद के जिम्मेदारी सेहो आबै छै, त एकर उपयोग नीक और सावधानी पूर्वक करू। दिवाली के हार्दिक शुभकामना। नमस्कार मित्रगण, आशा करे छी अहाँ सबके वीडियो नीक लागल। हाँ तो कृपा करके पसंद करू, शेयर करू और चैनल के सब्सक्राइब करू।